दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो। मैंने उल्टा बोल दिया लेकिन मुझे फर्क नहीं पड़ता है, बस सब्सक्राइब करो, मुझे नहीं पता। मोदी जी नमस्कार। अभी बहुत दिक्कत से घर में जिए छियै। अभी चाय मांगलिए तो 10टा गारि दए कऽ हमरा चाय देलकै। यूट्यूब पर वीडियो देखै रहियै, तकर यूट्यूब पर वीडियो देखै रहियै कहै छै काम धंधा छै नहि, दिन भरि पसरल रहै छै। 4-5 गो गारि दए कऽ फिर देलकै चाय। चाय पियैमे भी अच्छा नहि लागै छै। खोलबा दो, नहि तऽ कोनो रोजगार दिलाय दो। बहुत दिक्कत से चाय पियै छी, बहुत दिक्कत से। नहि तऽ लॉकडाउन छै छै कोनो रोजगार दिलाय दे जनता से कहि कऽ प्लीज।